रे हिमांशु, ई किताब सब एखन के पहिले बैसी ने पढ़ै ले, ना क्या हटबै छी? नहीं यो, एक दिन में पढ़ के कलेक्टर नहीं बन जेबै। कलेक्टर किया ने बनबी? बनबी कलेक्टर, एखन बैस ने पढ़ै लए। एखन अहाँ सब गारि दै छियै। हँ। कहै छियै कुत्ता, पढ़ै लए बैस ने, हरामजादा, पढ़ै लए बैस ने। मम्मी कहै छै, मुझौसा, पढ़ै लए बैस ने। के गारि पढ़ै छौ? मम्मी गारि पढ़ै छै? गारि पढ़ै छै यार। मुझौसा, पढ़ै लए। और एखन के बाद में कि जब बनि जेबै, कहते कि बौआ रो, साड़ी कीन दे, साड़ी कीन दे। साड़ी कीन दे, एके गो लेबै, एके गो। लेकिन साड़ी वाला दुकान पर जेतै जे अहाँ से 2 गो कीन देलक, हमरा से 4 गो कीन कहते कि बेटा हमर जे बनि गेलै, आइ 4 गो साड़ी। कलेक्टर बनि गेलै। माओ आबे हमर से टोन दै छै। माँ के के देतै? अपना माय के तऽ एखन कहै छै जे एखन बनि पप्पा जेबै के तऽ कते देबी रे? आ माँ पप्पा के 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 देतै? 5 हमरा गो की टी-शर्ट देबही? लगातार रोज कीन देबै। आँय, 5 गो टी शर्टे कीन देतै पप्पा।